झाड़ी बाँस तास देखे के तोड़े है के काटे है बाँस हमरे जाय पड़े है बुढ़ारीमे। अब बाँसमे नया कोपर एतै के काटे है के तोड़े है। दूगो बेटा है, दुनू न लायक है, कोइ नहि जाइ है देखे सुने। आ हमरा भेज देलक देखे ला। हमरा जे है मुड़ियामे लंडा डांस देखेके मन करे। हाय हाय लंडा डांस में जब बाप रे बाप बाजे कुछ और है, गरम नरम सब मिले है। हाँ के देखै छ सब कोपर टोपर तोड़ि देलकै ई जारन बाली सब, इहो इहो कोपर के तोड़ि देलकै। एकटा ई बाँसो काटि के लऽ गेलै। आ छौड़ा सबके कहै छै देखी गन बाँस, तऽ कोइ नहि जाइ है। आ आबे है जरना तोड़े, ओहो तोड़ि दै है, कोपरो तोड़ि देलकै गई एगो, आ बाँसो काटि के लऽ गेलै। आ बाप रे कते नुकसान केलकै, ई कोपरो सड़ि गेलै, नहि देखलकै। मोन नहि लागैया आब की कहियै, जहिया से छौड़ा सब छलै तऽ रिचार्जो कऽ दै छलै, आब तऽ रिचार्जो नहि यऽ। ट्रेनो मंगनाइ छोड़ि देलहुँ, छौड़ा सब कहीं रिचार्ज कऽ देतै। आब ओह रिचार्जो नहि होइ छै, जाइ छै कतहु गे मैया। एगो बुढ़वा के देखै छी हवा छै, जाइ छै बुढ़वे के कुछ कहबे आब। आह, गे मैयो गे मैयो, हो बाबा हो, की करै छह? अरे हट ना, काम करै छी बाँस एहन बिनती ताकहो ने हो। अरे हट ना, बाँस बिनती हे करै छी। रहा नहीं जाता। तनी ताकी। अरे बाप रे बा, अरे बौआ की नाम छियौ तोहर? की कहियो बाबा, लेबह? कथी दै छै? जे तू चाहै छह। तऽ एना गैची माछ नहि किया ऐठै छै? की कहियो बाबा। की चाही? की चाही? कह ने की। हमरा किछु नहि चाही, जादा हमर बाँस सब काटि के लऽ गेल, कोपर तोड़ि के लऽ ए गेल। बूढ़ा बोला ने। की बोलू हम, कहू ने। अरे बाप। सुना ने। अरे बाप। की हो बाबा? एना नहि तोरा सकी ने। तऽ जवनको से पराती छ हम। अरे बाप रे बाप, कनि खा हे रही। मोरी राजा तनी। हाय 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 बाबा। अरे बाप रे बाप। अच्छा सुनू ने। हाँ कहिए। की नाम भेल अहाँके? हमर नाम नाम फुलवतिया। बोल बताइए, नाम ज्ञान एकदम फिट लगै छै। अरे बाप रे, आ खूबसूरत छै। हम तऽ कहलियै कोनो छौड़ा तौड़ा छियै, जींस शर्ट पहिन के लिए। तऽ हमरा गाँव घरमे छौड़े जींस आ शर्ट पहिन के आबै है। नहि बाकी छै आइ काल्हि कने नहि नहि बदलि लेलियै। फैशन फैशन। अच्छा हमहूँ जे तोरा बाँस सबके सब देखे आयल छै। छलियै, एनते रहै दियौ ने, नीक लगै है। यस, पहिले बात करना आगे की करबै। की कहू ने। अरे बा वहाँ ले तऽ हाय घरजोड़ा राम में हाय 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 हाय। एक मिनट रुक, लगे है कहीं हमरा लूटे के विषय में तऽ नहीं आयल। अरे बाप रे, कहीं इज्जत लूट के चल जाए तऽ बर्बाद हो जेबै। ओ सावधान घर जोड़ा राम बेटा। अच्छा सुनू ने, कहू ने की काम से एलियै, कहियौ ने। की चाहै छी अहाँ, कहियौ ने। हम किछु नहि, बस एकरा ओइ हाय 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 हाय। ओइ होई बाबा, जवनको से तोरा मजा बड़ा छ। आ की भेलै, अभी बूढ़ भऽ गेलै ने। हाय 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 हाय, दाढ़ी सिराबै है तऽ पूरा रुआ रुआ खार भऽ जाइ है। बूढ़ भऽ गेलै तऽ की भेलै, दिल तऽ अभी बच्चे है हमरो सब। हाँ बाबा, ठीके। मन करे कहू, की कहै चाहै छी अहाँ, कहू ने। एकदम घर जोड़ा राम के दिल खुश है, बताउ की। बैठू ने हमरा। ना खाली 500 रुपया। 500 की? 500 की 1000 दे, बैठू ने, अपने बस बुझिए। हे रहा नहीं जाता। एक एक मिनट रुक ना, बैठू ना। हाय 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 हाय, बैठू बैठू बैठू। अरे बाप रे बा, जे सोचै छलियै सएह भेलै। एगो दूगो हाथ एना फेर देलकै आ 1000 रुपैआके चूना लगा देलकै। अच्छा बूढ़मे हमहूँ की करबै, पैसा दऽ दै छियै, मौज मस्ती कऽ लेबै इएह बसबारीमे। हाय हाय हाय। अच्छा बैठू ना, बैठू। बाप रे बाप। हमरा लगन की कमी छियै? ई जत्ती देखै छियै ने, ई देखियौ, ई जत्ती जे है ई सब अपने है, बस बिट्टी सब। ई सब अपने छै बाबा? आ सब छै। आय है, एकरा हटैयौ ने कनि, एनते मे नीक लागै छै। आय हाय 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 हाय। एकरा खोलि तऽ लिअ बाबा। नहि, एकरा नहि, पहिले अहाँके रुकू, पैसा दै दू। लिअ। 500 लेबै? अरे हँ, 500 रुपया दिअ। पैसा कनि खोलीमे रखल छियै, कहाँ गेलै ससुरा? टाइमसँ नहि निकलै छै पैसा। अरे बाप रे बाप। लाउ ने बाबा। ए, एक 500 कहलियै। हलिया, अहाँ जे दिल खुश भऽ गेलै, घर जो आराम के लिअ। 1500-1700 रुपैआ छियै, सब अहीं राखि लिअ बस हम। बाबा। हाँ। पहिले राखि दै छी पैसा के। आराम से, आराम से लिखू। आब अहाँ 500 मंगलियै। हाँ। 1700 देलियै अहाँके। बस आब जे हमरा खुश कर दियौ एकदम। तऽ बाबा, एते लेट जाउ अहाँ। इहो बड़ी। हाँ, एते भऽ जेतै। अच्छा ठीक है, हम चश्मा उतारि दै छी। हमरा चश्मा पहिन के लाज लगत आ चश्मा उतारि देबै तऽ देखै नहि छियै। हँ, अच्छा, हियाँ बड़ी। अच्छा, आउ ने, बड़ी मन गेल है। चश्मा बाबा। हाँ, चश्मा उतारि देलियै। बाबा, कनि आँखि मुनि लिअ। हाय हाय, दिल अभी बच्चा अरे बाबा, तऽ लागैया मस्त। ए, रहा नहीं जाता। ये है कि हम स्वर्गे में छी। बाबा के सबटा आइ लूटि लै छियै। कपड़ा खोलै छियै की? आहा, आहा, अरे बाप रे बाप रे, रुआ रुआ खार भऽ गेलै। जल्दी चुम्मा चुम्मा दियौ ने, एगो चुम्मा दियौ आ शर्ट खोलियौ। चुम्मा दियौ ने एगो। कहाँ गेलियै? अरे चुम्मा के चक्करमे, अरे बाप रे, कहाँ गेलै? यहाँ तऽ कोइ नहि नजर आबै। हमर चश्मा! अरे बाप रे बाप, हे भगवान, लौंडा तऽ हमरा लूटि के चलि गेलै। अरे बाप रे बा, ई हम की कऽ लेलियै? हे भगवान, ई तऽ कहलक 500 रुपैआ दियौ, एकरा 1700 देलियै आ सब पाइ लऽ के भागि गेलै। बाप रे, परसो गायब भऽ गेलै, मोबाइल सेहो टा लूटि के चलि गेलै। हे भगवान, ठीके कहै है बूढ़, पहिले हमारे बाबा दादा कहै छलखिन कि बौआ, सब कुछके चक्करमे पढ़िहे, छौरी मौगीके चक्करमे नहि पढ़िहे। कहाँ से नहि कहाँ से ई चलि आयल एना एना जींस पहिरके 500 रुपैआ माँगला, लूटिके फोनो लऽ गेल, पैसो लऽ गेल आ बर्बाद हो गेली हम। लेकिन अहाँ सबके हम कहि दै छी, हाथ जोड़िके रिक्वेस्ट करै छी कि अहाँ सब एहि चक्करमे नहि पड़ब। केहू माँगे चाँगे वाली आबै है, 5 रुपैआ 10 रुपैआ दऽ के ओकरा भेज दियौ। ओकरासँ सम्भोग करैके चक्करमे नहि रहब, चुम्मा चाटीके चक्करमे नहि फँसब। हम तऽ बर्बाद हो गेली, बेटा पुतोहके की मुँह दिखेबै? बाप रे बा, बर्बाद भऽ गेली रे।